दैया गे दैया गे खुश भेलियै हो राम हमरा घर में चुल्ही आइबे गेलौ खुश भेलियै हो राम हमरा घर में चुल्ही आइबे गेलौ। देखै छही 4 बजे दोकान पर जाइ छलियै कहला जे गे चुल्ही दे ना चुल्ही दे ना तऽ हाँ 800 के है 1200 के है आ वएह तऽ भेल सरकार लॉकडाउन लगेलको आ सामान बिक्री हो नहीं है वएह देखी 200 400 में कीन कऽ लऽ एलियो। आइ जे मौगी सुनतै जे चुल्ही एलैया तऽ बड़े खुशी होतै। चुल्ही के माटि ओकरा देह में छछड़ा जाइ छलै हमरा नहि निमन लगै छल पूरा देह में एतेक छछाड़ि देलक। हमरा कहलियै जे चल एहन वाला लोहा के आनि दै छियै आ तब बढ़िआँ से जे छै लगतै तऽ खूब हेतै। आइ तऽ मौगी बड़े खुशी होतै। ये कतऽ गेलियै कतऽ चलि गेलै ये कतऽ गेली ये कतऽ से आइ करै छी आनो जल्दी से। कोई पाछी कथी भेलै कैला चिचियाइ छी कथी भेलै? एगो देखी आनि देलु देह में नहि लगतौ आ जते खाना बनेबे पूरा टोकना के टोकना उतारिये। कते में लेली? ये हाँ। नहीं पूछ नहीं पूछी तू छोड़ दे। 1200 में ले लिए ये। 1200 में? हाँ। कत से ले लिए 1200 में? बाजार पर से नहीं बिकाय छली। हाँ। तो हम कहलिए कि अखनी लॉकडाउन है आई 5000 के सामान 1200 में ले लिए। ये यहाँ कौन जमाना में छी ई 5000 में दे है आ कहू 1200 में लेलकै? एगो कैला मुंह फाड़े छै ई 400 में ले लिए तोरा से ठका लियौ। मतलब 400 में ले लिया? हाँ 400। यो माय गे ई एते हल्का फुल्का में कई गोरा के खाना पकतै आ 400 में ले लिए। हम जैती तो 200 रुपया में लेके अइती। अगर 400 बहुते भ गेलै त नै आ 400 200 में में तोहर कते मुंह से देख दी तक देखी ना कते खुशी छै एहि पर से कतबो लुकरी दही लकड़ी दही पबनी तिहार कर रान बटोर पुआ पकवान सब खो बना बना। कते गोरा के खाना बनतै? अइ चारि ने। गो चारि गो मेहमान से चलि एलै त केना खाना बनेबै ओहिमे? उ कढ़ाई रखबै एते बड़का त धैसे जतै जे कैला ने बनतै चाय बनबऽ के रहतौ खटा के दबर खसा दिअ या बाटियो चढ़ा देबही तऽ भऽ जतौ। त चाये टा बनबै आ भात तरकारी दालि एते त बड़का कुकर नै ओहिमे पसारबै। तऽ की भऽ जेतै पसार न तऽ एना कऽ दै छियौ ले ले जो खाना बनोगा हे भगवान। तरुआ करिहे बढ़िया से खबै। हां तरुआ ले करे ले ई मुंह में खैतै तरुआ त अस्थिर से बाज न हम खुशी से छी बयाकुल तो मारि करला छ तैयारी तऽ हम अनलियै ओते महगा के सस्ता कऽ कऽ जे कहुना मौगी खुश होतै आ ई हर बठ एको रत्ती बात कनी के एना टेढ़ भऽ जाइ तऽ हमरा संगे मारि करऽ लगै। ए त जायज बात रहतै तब ने खुश रहतै। ए ऐसे नीक त हम माटिए के बना लेती कैला ले ली 4 400 रुपया खर्च क के। गे सौंसे गोजना हाँ। तुम गर्दा लग तऽ तोरा लागी निमन केलुआ के कथी? आ लगती त हमरा लगती कमाई न धमाई आ आ खाली मुँह नहि उड़ाई। बेसी फाड़ से कहि दै छी। नै फाड़बै। तऽ तू हमरा लड़ऽ लागी बजेल हे गाय? लड़ लागी लड़ लागी नहीं अहाँ अथी न्यू खोजने रहती त इहाँ नहीं 4 400 के खर्चा करबे नहीं तऽ करती। 400 बड़का भऽ गेलौ 400 1000 के देली पेटी किनै छै तऽ बड़ सस्ता रहै। झूठ के लबा ले पेटी पाउडर में 1000 रुपया के लाली आय? पाउडर लगबा में एते एते ढौआ हाँ। खर्चा करे कितना तऽ नसीब है फुटि गेल कतबो बजै छै तहिना रहै। कहै छी झगड़ा नहीं करू झगड़ा नहीं करू तैयो झगड़ा के पैर करैत रहे त ये तऽ कोनो हम खराब कहलियौ। त हम कोना खराब खराब कहलियौ? कहलियै अहाँके? हम चुल्हिए के बना लेती उ कैला ले लियै? हम झगड़ा करऽ चाहै छी कि झगड़ा के जड़ि अहाँ कोरै छी एहन हमरा नहीं चाही जाउ। हे भगवान हम कतबो चाहैत रहै छी कंट्रोल कऽ कऽ अपना मन से झगड़ा नहीं करी तऽ पिछू हम अपने कहै छी हम झगड़ा नहीं करबै झगड़ा नहीं करबै अहाँ के कारण से झगड़ा उखड़ै हम झगड़ा करै छी हां त हम करै छी हम झगड़ा करै छी हम झगड़ा करै बेसी रे बात अहाँ बेसी नहीं बेसी रे बात अहाँ बेसी नहीं बाजू ए त खा जेबो भाई बाप त अहूँ के हम भाई बाप साथ पुता हाँ। के खा जेबै अब बेसी हमरा से झगड़ा कैली ना हाँ। त बेसी कदर मुंह थूर देबै हम। हमरा हां हमरा त नसीब खराब रहे जी हर घरे ही मुंह वाली हमरा ई घर हमरा त बड़ नसीब नीक हाँ। छलै कि अहाँ सन कुत्ता मुंह वाला घर भागले कि भागले त तू भागले कि नहीं भागले? देखबे के ठोठ तू पकड़ के देखबे चाय तू बहुत देखबे हम छोड़ देबो। रगड़ के एहिठाम झगड़ा कर हां तोरा खाली लोट पोट क देबो हम कह तोरा देबो। में हमरा तो हम छोड़ देबो तो तोरा हम छोड़ छोड़ देबो। देबो आय। पूरा चुरकी धर हम ना छोड़ू तुझे तू खाली हमरा झगड़ा करे खाली कैसे झगड़ा नहीं करने कर गइए ना कोला करै छै गोरा गोरी के बौस खैले छै हैं? कतबो झगड़ा करऽ नहि चाहै छी तैयो ई कपार में सटा गेल। केहन बाला काजू हमर नसीब में सटा गेल। नसीब में मुंह थुर थुर के मारे देखते के कोई देखले तऽ फेल की नहीं हमरा घर में कला लिखा रे तऽ लिखा ली लिखा ले तऽ लिखा ली। नहीं झगड़ा करऽ चाहै छै तैयो झगड़ा करे। हम झगड़ा करै छी खाली ना खाली हम तऽ तोरे झगड़ा करै छै तऽ हैं? अहाँ तऽ बड़का भारी काबिल भऽ गेल हाँ, अहाँ बड़ बढ़िआँ हैं? छी। तोरा के लोग निमन कहै हौ हैं? तोरा तऽ मन होय कौन कम तोरा मारे त फिर की हमरा त कपार ने लिखाइले घर में बन रटबो रहिया अकेले घर में पूरा रात भोगी जतै चलि ओकरे जाउ, साथ। हाँ, हैं? चलि जाउ हम कहाँ ने एकरा बुझाय जे हम जे हारि जाय मारियर सने गुड़ कैली ने त फेर किनी हैं खाली दिन रात झगड़ा करैत रहिए। हम कते कंट्रोल करै छी, हमहूँ झगड़ा करे नहीं चाहै छी। अगड़म बगड़म दुनियादारी बेजाय चीज सब उठा के लाबी तऽ झगड़ा नहीं करबै। कतबो मन मारि कऽ रहै छी जे झगड़ा लड़ाइ नहि होय तैयो घरे मारि दंगा भइए जाइए। माछ लऽ कऽ जाउ, तरकारी लऽ कऽ जाउ, निमनसँ मारैए। पहिले एना कहाँ करे, पहिले बड़े प्रेमसँ रहै। जखने जइए तऽ नीकसँ खियाबै पियाबै। आ की जान गेलियै कोन सौती भूत मिर्गी देह पर चढ़ा देलकै से नहि जानि। कई घरवला के देखऽ ने चाहे मारि आरसँ रखैया। टोलाके लोक बुझत तऽ की कहत जे घरवाली सबके लड़ै छै झगड़ै छै। हमरा तऽ नसीबे फूटि गेलै, करमे फूटि गेलै, तऽ हम कथी ओए करू? लडुआ। आँय, की भेल? की कहियो, घर के बात है, कहितो लाज लगैया। कथी भेल अगर से लाज होइए कहै लए? औ हम प्रेम बियाह कयने छियै ताहि ओ तऽ चलते सबके माय पता बाप है। हँ, ताहि हाँ। चलते माय बाप हे अलग कऽ देने, बुझला? हाँ। आइ अलगे से रहै छै। पहिले बड़े माने, बड़ माने। नाक पर माटी लगल तोरा, मारि तारि खेलक की? हाँ? बड़े मार मारलक, बड़े मार मारलक। है तऽ कनिया बा केना मारतै? उहे कह न। तू नहि कहै छ? पहिले बड़े माने, बड़े माने। जखने आनिए तरकारी परकारी तऽ कऽ कऽ दे रान्हि कऽ दे। आहो, कनिया मारि बैठे तोरा? आइ अखनी कुछो लगा आबै छियै कि बड़ लड़ै है। है तऽ तोहूँ झगड़ा करि देबह ने? न जे शपथ खुआ ल आँखि बैठे। तऽ एकटा बात कह तऽ, उ बजैत हेतै, तोहूँ बजैत तब ने झगड़ा हेतै? अकेले बजतै तऽ केना झगड़ा हेतै? अब टोक दिया जाइ है, कोनो बात बजिए झीक दिया गेलै एगो। तऽ तोहूँ तऽ बजैत होबह ने? नहि, कुछो होइ है तऽ 17टा बात बजैत एगो झीक दिया गेल। हाँ, दिया गेल ताहि लागी एने सुना ने, अखनी डन लक जहिया से भेलैया तहिया से घरमे नतीजा लगौने है। सब दिन झगड़ा होइए? सबने दिन उठा बाजार 12 बजे राति ने लऽ कऽ उठा कऽ बजारि दी। कमा कऽ लेबै तऽ खेबै कथी बाप के मूड़ी, से सब कहैत रहै देबै। बजतै कि नहि बजतै बाप के नाम? तोरो मारे खाली? गदैया गे, ओहो हम नहि मारै छियै। आ ओ 4 झापर मारलक तऽ 2 झापर धैये दै छै। आब करबै कथी? यानी कि दुनू साइड से झगड़ा है। हँ, भऽ है। जाइ। तऽ तोरा नहि पता है? कथी? झगड़ा के दवाइयो अबै है। आँय? दवाइयो अबै है। दवाइ होइए? हाँ। गदैया के, ककरा दोकान में भेटिए कनि कौन लगले, हम जाइ छियै। जे बेचऽ पड़तै, जमीने तमीने बेच कऽ होतै दवाइ लेबै अरे हम। ओतऽ पैसा खर्चा करके जरूरिये नहीं। कथी है? हम एको के लेल लेल छलियै। दवाइ? हाँ। गदैया के, कथी है कहि दू हमरा, ओते प्रेम करै छल लेकिन घरवाली। ओके एकदम नियम निष्ठा से राखऽ पड़तै। हाँ, से सौतीन और लाख चढ़ा बढ़ा देलकै, चढ़ा देलकै। बालू खेत लऽ लेलको भाय, जमीन लऽ लेलको भाय, तै चलते मारामारी घर में करै। है तऽ कते बजने छ? कथी? कनिया बुझो ने कथी कहले से तथा के उ ललके, उ ललके ला करे छ तू ओते जाहि दवाई। हाँ, कहला ने चाही। हाँ, तऽ चाही ने तऽ के नियम निष्ठा से तोरा खाइ पड़तै दवाई। कते ढौआ लगतै? तो तोरा जे हो तऽ ठीक हो, तऽ हमरा जे हो तऽ से दऽ दिअ। हमरे हमरा लग अभी ते है, हमरा संग में दिअ। और दवाइ हो? तू ओना विश्वास नहीं करबह, लेकिन सच्चे में हम दवाई लेने छियै कोइ। गजा के तऽ लाबा न, लाबा न, मारि खाइ छी से खा, राइते से प्रेम भऽ जेतै। एकदम, लेकिन ओहिके नियम नहीं तोड़ियो जे कथी- दवाई के कथी टाइम नियम? है, खाए के टाइम जे ओहिमे दवाई के नियम है ने, से एकदम बढ़िया जाके तोरा रखा अथी करऽ पड़तौ। गोटी अब या पानी जरे पीबऽ पड़ै है? एक बोतल पानी लगाबा तू पहिले। पानी? पानी से झगड़ा छूट जेतै? तू लावा ना दवाई दे, पानी में दे मर दे, जाए दे, कहाँ दे, के। दे। रुक, आय अल्लाह अल्लाह, ये फ्रूटी के कनि बोतल। केटा बोतल ले लगा? की करिए, घर में एके गो खेतो जाइ छियै तऽ ओही में लऽ कऽ फ्रूटी कीन देने नहीं रहत। अच्छा, मिला दै छियै। हाँ। आगे केना के पिए पड़तै मालूम है? हाँ। जहाँ जे तोहर कनिया एक रति बजलै, हाँ, कैसे के बजऽ के जे बुझतै, आब तू बुझि जेबै कि झगड़ा होय वाला है, हाँ। तखन ते पट सनी मुँह में धरिया। हाँ। हाँ। पूरा बोतल? नहीं मर दे कहाँ के नहीं। एक मुन्ना? एक मुन्ना नहीं, एना के कुल्ला भेल मुँह में जते एक अटै। कुल्ला, हाँ, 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 जते एक कुल्ला, अटै हाँ। त धलिया। हाँ। आ मुँह बंद केने रहिया। मुँह बंद कऽ ले, घोटबै ने। तोरा कथी कहलियै, नियम के सबसे बेसी पालना करऽ पड़तै। ये तऽ मुँह में पानी धऽ के आ मुँह मुनि लेब। पहिले हमरा दवाई धर दे, ताहिके बाद तोरा हमरा दिक्कत। दैया दैया के धऽ दह हो, की कहियो, हमरा घरे तऽ अठा बजर गिरैत रहै आ जे दवाइ है उएह दवाइ हमरा दऽ दिअ। सुनो सुनो, दवाई धऽ देली में, बुझला? हाँ, आ की करिह, जहाँ जे तोहर कनिया बजऽ लगलै हाँ, कि पट सनी मुँह में धरिया, आ उ कतनो बजे कुछो बजे मुँह में धरिया पानी आ पानी के फेंकऽ के नहीं। चुप्पे रहबै मुँह में? चुप्पे एकदम। तऽ झगड़ा छूटि जेतै? झगड़ा हेबे नहीं करे, छूटऽ के बाद तू कतऽ जर लय छ? ओ तऽ ठीक है। कते ढौआ भेलो? तोरा ठीक भऽ जेतौ ने, तोरा जे होतो से हमरा दै लए आबिहे। हाँ तऽ ठीक आ है। एकटा बात कहि दै छियै। हाँ। बजक के नहीं एको दिन मुँह में पानी निकलला पानी। हाँ। तब बुझा कि दवाई के सब चीज अथी गड़बड़ा। हाँ, तऽ कैला ओ तऽ हाँ। महगा हम कतनो दबाई कुछ ले करिए मुँह के खैन हाँ। दे के नहीं, लेकिन पानी नहीं गिरा चाहे। तू कैला कहै छ ओते महगा दवाई किन लिअ, हम नियम के पालना करबै की? एक बार जे बोखार लागि गेल रहे, डॉक्टर कहलकै खाली रोटी खाय, खाली रोटी खाय। तऽ घर में मौगी माछ मांस लबै आ हम खाली रोटिए खैयै। ठीक है, ई हाँ। दवाई के तू दवाई के एकदम नियम पालना करा। हाँ। आ देखा झगड़ा कहियो ने, सब झगड़ा जड़े खत्म झगड़ा। ठीक है, हमरा 4 दिना जे ठीक भऽ जेतै ने हाँ। तकरा बाद हम तोरा भेटबह तऽ कहबह, बड़का उपहार देबह। आम उपहार? फड़ल है ना, 4 बोरा आम दऽ देबह। हेतै। हाँ, हेतै। चिंता नहि करी। कुछो नहीं, पार्टी खिया देगे ना। अंगबिया के पार्टी में नहीं सकबो, आमे देबह। हेतै हेतै। ठीक है। कतबो आगि लगो बजर के हमरा से कोन मतलब, लड़ैया झगड़ैया हमरा देलकै कते चिकन दबाइ, दबाइ एक पी कऽ रहि जाइ छी। आब नहि लड़ै धरै छी, रखने छियै घरमे, जखने बजतै कि हम दबाइ खा लेबै, हम बजबे नहि करब, अपने पागल कहतै लोक। आइए कथी कथी ठूसै छी अहाँ? आँय? मुरही। ओते देर से बजबै छी तऽ अहाँके सुन कान में ढेरी घुसल छी। कैला तोरा भनसा करबऽ के होतौ? आँय? तोरा भनसा करबऽ के होतौ? बेसी हम मुँहे कैला मुँहे लागै छी अहाँ। मुरहिए खबै आ चलि जाइत रहबै जा। ए अहाँ खेबै, हम कथी खेबै? आँय, हम कनि गाय माल देखऽ लगली तऽ अहाँके भनसा नहि बनाबैके चाही? कम से कम एकटा तऽ काज करू। आँय? तोहर बाप के जान छियौ। हे हमर बाप के नाम नहीं लो, हमर बाप के जान बने के कोनो काबिलो नहीं छी अहाँ। अहाँ सन बहुत नीमन नीमन है अहाँ सन। हाँ, जे बड़ नीमन नीमन है। हाँ। जखने जखने लड़ा के पाँख जनम गेल हौ, लड़ऽ लगै छै। हम लड़ै छियै? हाँ। आँय, अहाँ अभी भनसा बनेने छी, हम लड़तियै? घर वाला छै तोरा सौतीन छियै वहाँ। कुछो छियै तऽ अहाँके काम करे के, हम गाय माल के देखै छी, अहाँके खाना बनाबे के चाही। एक तऽ खेत नहीं जाइ छी तऽ हम हमे जाइ छी। हमरा बर्दाश्त नहीं हो, फोड़। हाँ, माथा फोड़ ले तू, माथा फोड़ ले, हम करा कुछो करबै? ये हम जे करबै से कर, तऽ दबाई पीबो आ चुपबो। आ पानी पी के तू लड़ हमरा से। पानी पानी के नाम लेता मुंह में। तू तू कथी चाहै छी से हमरा कहिता? आय हमरा से तू कथी चाहै छी से हमरा कहिता? हाँ बाबुआ, हम कहि देलियौ खाना भनसा जे नहीं बनलौ तो तोरा हम कुछ चस्सा नाप देब, हम कहि देली। एते देर से बजै छी, मुंह में कथी ठुसि लेने छी? आय हम कहै छी, हम जब गाय माल खेत दिसन करै छी तऽ अहाँके कम से कम घरो के काज धंधा करे के चाही ना। आ कहै छी बजै छी तऽ कहीं बजै छी, लड़ै छी। आय बजबो नहीं करो आब अहाँके। गमा देखी ना, हम बजै छी आई चुपचाप है, मतलब हमर बोली के कोनो वैल्यूए नहीं है एकरा अगाडि। हम पागल छी? हम बर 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 बजने छी, आई मुंह में गू ठुस के बैसल है। आय कोनो बात के हम बुझ गेली, हम बुझ गेली ना। कोनो बात के हमर एकरो त हमर बात के कोनो वैल्यू नहीं है, कोनो वैल्यू नहीं है। खाली हमरा से झगड़ा करते आ पिटाई मारते, पिटाई खेते खाली। एकरा कथी कही हम? एकरा कथी से मारिए? रुक तोरा, रुक तोरा, आई हम बाप के बिया, बाप के बिया देख ली छियै तोर। ले घर में भनसा नहीं करबे, बाहर काम नहीं करबे, तोरो बाऊ के जरे आते से आके कह दे आय के कह दे से कह दे हमरा तोर। ले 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 तोरा, ले जतना मारे छी तो तू बाजी छै, बाजी छै। हमे मारे थाक गेलियो मार मार के, कोनो बात के वैल्यू नहीं कहै छी ना। ले भाई गे। गे दैया, ओकरा कथी भऽ गेलै? गे माय गे माय, एते मारलियै, एते गारि देलियै, तैयो ने चुपे चापे रहि गेलै, कुछो नहि बजलै। गे माय गे, बुझाइ हम बड़का गलती कऽ देलियै। ई तऽ चुपे चापे रहि गेलै, हमरा से झगड़ा नहि केलकै, हमही टा खाली मारलियै। गे माय गे माय, कते बड़का पाप भऽ गेलै। बाबा, मरि गेली रे दैव रे, बड़े मार मारल रे दैव। लेकिन एगो बात है, एगो बात है, दवाई में बड़ शक्ति है, झगड़ा नहीं हुआ दै है, झगड़ा नहीं हुआ दै है। फेर मुँह मुनि कऽ जाइ छी, दवाइ खसि पड़तै। माफी मांगू, हमरा से गलती हो गेलो, पर की करी। ये ये सुनू ना, है बैसू ना तऽ सुनू ना। है हे गोर लागे छै, हमरा माफ कऽ दिहे। हम तऽ कथी करलियै, हमरा तऽ पीते लहरि जाइ है। हम कहै छी झगड़ा नहि करबै, नहि करबै, करा जाइ है, लेकिन अहाँ कुछो नहीं बजले, हमरा बुझले, हमरा माफ कर देबे। के भाई जी कथी भेलै यौ? नहीं कुछो, खुशी से कनै छी। खुशी से कन छै? आइ के बाद हम कहियो झगड़ा नहीं करब। सुन ना, हम आइ के बाद कहियो नहीं झगड़ा करब। हाँ, कहियो नहीं आब झगड़ा करब। हाँ नहीं करो। गदैया गदैया गे, दवाइ तऽ छौड़ा बड़े असली देने छलैया। किछु भेलै, 4 लाते खेलियै ने, झगड़ा तऽ नहि भेलै दुनू प्राणीके। आब ठीक भऽ जेतै, उएह दवाइ खा खा कऽ रहबै घरे। हाँ चल, हम खाना बना दै छी। हाँ आँय? अहाँ बैस के खायब, हेतै? हम बैस बैस कऽ कऽ खायब।